मोबाइलो ने चार्जर भेलै दिमाग खराब इहो लाइन वाला चट चट लाइने कटैत रहै छै। हाय, छोड़ दे ना, मोबाइल रख दे घरे में, हम पाँच है तो अथी लाइन है तो तब चार्ज में लगा देबो। हम फोन तोरा कोना के करू? स्विच ऑफ भऽ जेतै जाइते जाइते। हाय रे, तो राख दिए ना लोग के मोबाइल, वो तो तोर साथी और नहीं छौ, तकर मोबाइल से फोन करे हम। हाँ, सबके हम नंबर बटने फिरबो, तोहर नंबर ला। हाँ, ले ई काम करे जेबी ना, जाइ छी ना। हाँ। हाँ, ले एहिमे भात साग सब चीज कहि देने छियौ। आ हाँ, ओने से घुरबी तऽ नहि बिसराय, आइ के तेल नहि छै, तेल ओरा गेल छै। तेल लेने आबऽ। हाँ। अथी वाला पॉकेट वाला के अथी वाला शीशी वाला? ए, पैकेट वाला आने है, पैकेट वाला खाइ छियै, दू तीन टा ला ली है ना, बुझलियै? हाँ, हेतै। हाँ, आ नीक से तब आ बिसराय नहि। हेतै हेतै। हाँ बाबू। हाँ। भात खेलही गा? कहाँ खेने छियौ? नहि खेने छियै? नहि। ले तऽ हम काम करऽ जाइ छियै, तू भात खा ले। हेतै। हो बाबू। हाँ। हम जाइ छियौ या दौनी तौनी करा लेबी धान के तऽ नहि हेतौ? दाँत पीठ दुखाइ छै रौ। हो बाबू, मल हम लाबि देबौ, ओ चौवन सेबो तऽ। नहि रौ, नहि ले। हैं? ले। ठीक ले। है तऽ आराम कर हे बाबू, ताले तू हे। हेतै। आराम हेतौ ने, डाँड़ पीठ ठीक हेतौ ने? हाँ, हाँ, तऽ भऽ तबे तौन करा हेतौ ने? हाँ, हेतै। हेतै ने तऽ हम चलै छियौ। हाँ, तऽ बिसराय है ना, कथी कहलियौ से? हाँ हाँ, तेल तेल। हाँ, तऽ जल्दी आबे फेर। बढ़िया जगह जाइए। हाँ हाँ बाबू, हाँ। कथी ताके छी मुँह भकर भकर? ले खुरपी आबो तऽ जो कोबी कमा ले। नाटक पसारने रहै छै बेटा लगे एकदम से। या हाँ, एकटा बात कहि दै छी, कान खोल के सुनि ले। आ बेटा लग से ई पोल खोलली तऽ देखै छी नाके काटि देबो। हाँ, बदर बदर बोलत रहै छै। के काम करता है एकरा? ओ तऽ धान तान आ काल्हि के दोन करा है। ओ तऽ ले खुरपी चुपचाप आ जो तऽ काम करबो। घर में बैठ के मलकाइन बैठल बनल रहैया। मर जाने तऽ कथी बेसी अखन बोलबी तऽ देखै छियै तऽ पछे से इयर दब तऽ गिरबी। ओतऽ जल्दी कोबी कोबी कमा के आने, सब आता काम करे ले छै के और महाराज बन के घूमल फिरत रहे लाठी ला के, केहन ने। हे भगवान, कोन कर्म करने छलियै? बेटाके पढ़ेलियै लिखेलियै आ पुतोह भेल दुश्मन। हमरा सुख नहि रहऽ दैए। जखनते बेटा जाइए तखन से मारै लए स्टार्ट कर दैए। आ बेटाके कहै नहि सकै छी डरसँ। कथी करबै? आ देखी, काम बूढ़ भऽ के काम करै छियै, एहन कहियो नहि करला आदमी। मरियै, कथी करै छियै ई बाड़ीमे? नहि देखै छियै, प्याज रोपैके है। यै, तऽ अहीँके भरोसे सब सब अहीँ करै छियै? कथी करबै? आ कनिया कतऽ गेल? हम एकटा चीज मांगै लए आयल छलियै। तो घरमे मोबाइल देखैत हेतै। कथी करतै ओ? कामे नहि कथी है ओकरा। यै, तऽ आइयो काल्हि अगहन महीनामे मोबाइले देख के बैठल यऽ पुतोहु। बेटा घरमे रहै छै तऽ बड़ नीक, बड़ बढ़िआँ, आ जखन तऽ बाहर निकलै है तब देखी पुतोहुके हाल। बाप रे, मार लाठी कहैत रहियै। कथी करबै? यै, मारबो करैया? तऽ नहि, जबरदस्ती करऽ पड़ैया बूढ़ भऽ के हमरा। यै, जमाने ओहन रंग छै, की करबै? लिए तऽ बेटाके नहि कहै लए जे हमरा एना एना कहैया। मारे ला छूटे है। हँ, धरखने मारतै। लिअ तऽ आब तऽ कथी करबै? तऽ आब काम तऽ करै पड़ै छै। हाँ। तऽ लिअ, कथी एहिमे कथी के बिया खसेबै? मरचाइ के? हाँ, मरचाइ रोपै मे। आब लिअ, कहै छियै कनिया नहि छै तऽ आब कोनो घड़ी एबै। हमरो एकटा बिये मांगैके छलै, कहै छलियै कनि सागके बिया मांगबै, तऽ आब कनिया कहै छियै नहि छै। तऽ लिअ, हम जाइ छी। ले ले, हमरो बड़ काम छै। आ लिअ, करू तऽ लिअ। गे माय, गे माय, तखन जे ओतबे दुरु करने छै, अखन तऽ पूरा करल भए गेल रहती। कथी चिमटी तक छचरत रहै छी? आ ई के मास्टर, ई के मास्टर दौड़ना ना। जल्दी करे कोरे, जल्दी मैच के ओतऽ चल, ओतऽ धबा। आ बूढ़ भऽ के कते काम करतै? कते काम करतै? खेना ओना भेटतौ? काम नहि करबी तऽ एक थारी भात। एहन हरा संग पुतोह हे भगवान हमरा सबके नहि दिअ। हे भगवान, देखो। सब काम कर पड़तै, के करतो आय से बुझे आता। देखी कते कारी सारी लागल रहै छै, नीक से थारी बाटी नहि माजबी तब बुझे। ओ काम कर देतै तऽ नहि हेतियै? काहे हम कते करबो? करबै? तोर बाप के नौकर छियौ? केहन ने सब काम कर पड़तो से बुझ ले। जल्दी थारी बाटी धोए आ जल्दी ओतऽ चल। ओतऽ बाढ़े सोढ़े ले छै के ओतऽ धान ओतऽ छिर पिटाल छै, से के बाहरतै? तोर बाप नेंगर नुंगर जकाँ चलत रहे, सबे काम करके अखन नहि एली तऽ फेर देखे तू। हे भगवान, हमर बहुत छोड़ के चलि गया। ई सार नातिन कतऽ कहाँ से चलि आयल है? हमर बेटा कते बढ़िया है, पढ़ा लिखा के कते बढ़िया कर दिलियै। बहु केहन करलकै से हमरे कोसैया। जे कतहु बैठे छै तऽ खोदकारैत रहल खोदकारैत रहल, ई कर ई कर ऊ कर, खाइयो ला नहि दैत रहैए कहियो काल। कथी करबै हम, बेटाके कहऽ नहि सकै छी डर। आ बेटा रहै छै तऽ कते बढ़िआँ, ऊ खाओ ऊ खाओ। आ जखन ते बेटा जाइ है, भगवान ककरो एहन नहि दियौ। हे बुढ़िया, हमरो बोला ले जल्दी, हम एहिसँ नहि रह सकबो। लीची पुतहु केना केना करै छौ। बेटा कखन एतै नहि एतै, हम भुखले छियै, कुछो खेनियो नहि छियै। आब कथी करबै आब? आइ जेबै तऽ आब कोन काम आर हेतै नहि आर हेतै पते नहि है। आ भूख से हमरा पेट दुखाइए आ डाँर ओहिने दुखाइए, नहि दवाइ कीन दे नहि कुछो कीन कथी दे। तो गुदुर फुदुर गुदुर फुदुर करे तखन से गई मैया के मैया, एकटा थारी बाटी ने माजल भेल छै, अखन तक भातो भनसा भए गेल रहती। आ बूढ़ भऽ के कथी करबै हम? ए तू हमर मुहे मुहे लाग छी, देखै छी चाट यहाँ चाट देबन ओ कॉलम सटल रहबे ने। बुझो ससुर या तसुर से बुझले। हां, जे कहै छी ततबे कर, ऐसे फाजिल बोलली त मुंह चीर देबो। आब कोन काम रहलै? चलो ओ त थारी बाटी लाके ई अन्ने से ओने अन्ने से ओने गरल गरल है। आ हमरा भात के पके तोर बाप आखिर हमरा पहले चाय लाही, आ 2 मिनट में चाय नहीं भेला त देखे वएह से कुछ जाके ओ छोलनी तक मुंह दाइक देबो। हां, बड़ से एकदम से तोर काम कमजोर भेल जाइ छौ। अखन जल्दी जल्दी करते से हेबे न करते, ओहे ना खेबी। कतऽ जाइ छी काकी छोड़ फेक? हाँ। हे तेरे के धान काटल नहीं भेलो? हमरो तऽ धान में तऽ मूस लगे है, आ बाबू के कहै छै दौन करा ले, क्या दिन से तऽ दौने नहि करा है। आइयो दौन करेने हेतै कि नहि करेने हेतै, जाइ छियै देखै छियै। केना नहि भेलो धान काटल? अरे रे। हाँ। ठकुआ रे बौआ, ठाढ़ हो, तोरा से हमरा एकटा काम छल। कोन काम काकी गे? रे बौआ, एना तऽ नहि कहै ले, ई तोहर घरके मामला छियौ ने। हाँ। लेकिन हमरा कनि नहि नीक लगलो देखै ले। कथी गे? रो हमरा तऽ बाजलो नहि जाइए, आ नहि बाजबो तऽ रहलो नहि जाइए। गै कहबी तऽ कह, नहि कहबी तऽ हमरा जादे भूख लगल है। तोहर कनिया बापके ओनंग तऽ नौकरोके नहि करै छै, बुझलिही? आइ रो घरमे कनिया अछैते तोहर बापके देखलियो बर्तन माजै। आँय? आ बर्तन माइते माइते कथी कहै छलो? हाँ। से जो भनसो कर है? आ चाइयो बना के ला, तोहर बाप बनेतौ। आ हम गेल छलियो सागके बियाल तऽ हम बाहरे से सुनि लेलियो। रे बौआ हे, ई काल्हि तोरो बाल बच्चा हेतौ तऽ एहने करतौ। बापके जो एना कर छौ से भनसियाके कहबही कुछो तऽ नहि हेतौ? आँय गे कि तू झगड़ा लगबै छी? रे बौआ, हम झगड़ा नहि लगबै छी, तू खुदे बापे से पूछि ले। हमरा जे कहैके छलौ बेटा कहि देलियौ, आ बाकी तोहर रहलो बात, बूझ आ नहि बूझ। हम जाइ छियौ ले। रौ तोरी के, हमर बाबू तऽ बहुत बढ़िआँ, हमर बोहो छै बहुत बढ़िआँ। बाबू जे रहे बड़ नीकसँ बजैत रहै छै, रहै छियै तऽ आ ई बुढ़िया केना एना बजै है? ठीके है साय, आइ हमहूँ चोरा छुपा के हमहूँ देखै छियै तमाशा, सच बात ही के झूठ है। चूल्हियो नहि पजरै छै, डंकनी आयत तऽ मारि देतै। जल्दी जल्दी फूक फुकार ओ। गे माय गे माय गे माय, तखन जब 10 मिनट भए गेल, अखन तक तू चाय ना बनैन छी? कहाँ होइ छै? गे माय गे, चूल्ही वाला फूकल है तो मर जो ना। कोन लोक छे या नहीं मुंह झौसा काहे के, तखन से असियाल छै असियाल छै, आबे त ताबे त कखन तू चाय बनाबी आ कखन तू भात नीनबी? आ ओ घर तर पोछे ले, ओटा कपड़ा तपड़ा खींचल के खिंचाई आइ जल्दी भऽ आइ जेतै, जेतै, भऽ आइ तो जेतै। तोरा खेनाइए बेकार भऽ जेतै, भऽ आइ तो जेतै। तोरा खाइ लिए ने देबो से बुझ। जल्दी पधार ना। होइते है। हैते है, हैते है, कथी हैते है तोर बाप? रुको ने 5 मिनट। रुका ना, हम 5 मिनट 2 मिनट, तोर 2 मिनट के टाइम देन छल, अखन कै मिनट भेल? आधा घंटा भेल जाइ छै, बुझली ना? साला लाबो ने कर। अरे झन तोर बाप के नौकर ए हमरा रहबे हमरे। चुपचाप जल्दी पधार। माय के माय, अखन तक ने पधार रहे छै, कोन एहन लोक छै या नहीं। रे तू हमरा चाय ने बना के देली तेना आइ तोरा खाइ ले मिलतो से बुझ जो। हां। सरवा बेटी कहाँ के नहितन, बियाह करके लाभ ये हम तोरा कथी? हमर बाप के यहाँ दुख देले, यहाँ काम करबे ले आँय? कथी कर ले छै? हमरा पेट दुखाइ छल तऽ बाबू कहली। पेट दुखाइ छलो, हम सब चीज सुनलो। वास्तव में उ बड़का मियाँ ठीके कहलकै हमरा, बुझली कि नहि के से तोहर बहु तोहर बाप के बरसत बहु बड़ काम करबो, आ तोहर बाप के जे हम कुत्ता के जो गुण चटेबो तऽ तोरा केहन लगतौ गे सार बेटी? सार बेटी। बाप इएह ने बियाह कर देलकौ से हमर बाप तऽ कते हम बियाह कोन कर काम कर एली हम बाप के कनी कली चाय हमर बाप कहलको कथी से हमरा पुतोह हुआ एते घर में तऽ सुख हेतै आ तू हमर बाप के दुख दै छी तू हमर बाप के साथ ठीक है? दुख दै छी सार ठीक? दुख दै छी सार ठीक? हमर बाप के दुख देबै सार ठोट खींच के मार देबै सार बेटी तू कते तू समझै छी सार छोड़ दे ना रो छोड़ दे सार मार देबै सार हट छोड़ दे छोड़ दे झगड़ा नहीं कर झगड़ा नहीं कर तोर बाप साल के तोरा भर भर दिन दे साल के हम काम करबो त साल नहीं, के ओना करना रो। ए छोड़ ना बाबू ए साल के गैस किन देने छे जे जे कहले साल के से से किन देने छे ई साल के हमर बाप को तोरा चूल्ही में तोरा के भात पके भी चाय बने भी के साल तू ए छोड़ ना बाबू ए, नहीं करना रो झगड़ा तोरा मेहनत काम कर तोरा बहुत निक लगत रहे तखनो अखनी करा पड़ते तू ओकरा बुझते नहीं रहो देखली देखली हमर बाप अखन तो तोरा कते प्रेम माया करो हमर बाप आ तू सार हम नहीं करबा हम नहीं करबा सार एहन संस्कार सिखा के बाप मतर पठलको आय आ तोरो भैया के तोहर जे तोरो भैया के हो बहू भौजी तोहर आ तोरो भौजी तोहर महतार बाप के जे एहन करे तो तोरा नीक लगतौ आय नहीं निक लागे तेहन हमर बाप तेहन तोहर बाप बुझली कि ने के अब बुझ ले हम नहीं करबो आप नहीं करबो बोरा हमर बाप के बाप जखा मानबी तब ने भेलै हम तोहर बाप के जेना हम बाप जखा मानै छियौ तू हमर बाप के बाप मानबी तब ने हेतौ आय हाँ अब मानबो आप कनिकरा बहि गेल छलियै हम तऽ ठीके है तऽ ठीक है बाबू के हाँ हाँ बेटा रो हम नहीं करते वो ना बुझ लेल के पुतो बुझली ने हाँ। चल घर दोनों करे के है ठीक है चलो सबको मिलकर करबै अच्छा पहिले भात हमरा भूख लगल छै बाबू के देख ले चल